भऽ गेलै। कहलियै टेम्पू पकड़बै तऽ टेम्पूके चक्करमे लेट भऽ जायत, ताहि दुआरे एक पेरिया पकड़ि लेलियै। पैरे चलू ने, जल्दी। हाँ, जल्दी हाँ। चलि जायब। आ जे अहाँके सब्जी लियऽके होतै से लऽ लेब, बुझलियै? हँ। आ ई अपन लाली कतऽ गेल? यौ, ओ तऽ ट्यूशन गेल है हन, कतऽ जेतै? ओहो कहलकै हमरा हाट घूमेके मन है, बुझलियै? हँ। घुमा दितियै। आब चलि गेलै छौड़ी तऽ फेर तऽ आब अगिला दिन। आबि गेलो, आबि गेलो लग। सुनू ने। की? ओते लेट किया? हँ, एकटा काम छलैए बाजारमे। हँ। सुन। अहाँ की करै छियै ने? हम तऽ अहाँके इंतजार करै छलहुँ। हमर इंतजार? तब। से किया? अच्छा, शरम होइया। ई पर्स दऽ दियौ तऽ, पर्स लाउ ने। पर्स किया दियौ? पर्स लाउ ने। कहू ने। एकरा दए दै छियै, तब उम्हर अथी हेतै, अपना सब बैठबै तऽ बातचीत करब। अच्छा, एना नहि बात कर सकै छियै? जो जो तू, अरे पर्स दऽ दियौ ने, पर्स दऽ दियौ ने एकरा। अब कतऽ चल जैथिन तब? नहि जेतै कतहु नहि। हम बगलेमे अरे छियै दोस्त, हम तऽ बगलमे खाड़ हँ छियै। एते रह, एते रह। सुनू ने। ई की करै छी? अरे की करै छी, हम बुझै छी अहाँके लाज लगे रहए। छोड़ू ने। अरे तैं तऽ ओकरा भेज देलियै लाज दुआरे। कोइ देख लेतै, छोड़ू। कोइ नहि देखते, आउ ने, बैसू ने, बातचीत करै छी। बैसै छी, लेकिन छोड़ू, देखते छोड़ू। अरे आउ ने, बैसू ने, बैसू ने। ठीक छै, अहाँ बैसू ने, बैसू ने, हम बैस जायब। अरे बैसै छी दुनू आदमी, आउ बैसू, बैसू एतै। की कहूँ? कहू। अगर फोन नहि करै छी, एको दिन बात नहि करै छी, हमरा नीको नहि लागैए। ये हमरो तऽ उहे हाल है। बिना फोनके हमरा हरदम मन होइत रहैए कि अहीँसँ बातचीत करैत रहितहुँ। हमरो ओहिना होइत रहैए। आओर होइत रही मिलै- हमेशा हम अहीँके देखैत रहू, अहाँ हमरा सामने रहू। इहे तऽ हमरो मन न मन होइत लगैत रहैए। रहैए। तऽ चलू ने, आइ तऽ मिल गेलहुँ ने। हँ। एतेक हम अच्छा, अहाँके पढ़ाइ लिखाइ केहन चलैए? पढ़ाइ लिखाइ तऽ बहुत बढ़िआँ चलै छै। अच्छा। लेकिन की कहूँ, ओते दिल नहि लगै छै। मन होइत रहै छै कि हरदम अहाँसँ बातचीत करैत रहूँ। जहियासँ बातचीत हुए लगलै, तहियासँ हमरा एको रत्ती नीक नहि लागैए। ये की कहू, हमरो ने रातके पढ़ाइ लिखाइ सबटा हर्जा भऽ गेल छै। हमरा मने नहि तऽ- लगै छै। हमरा तऽ अपने सुतबो करै छी तऽ अहीँके बारेमे हरदम सोचैत रहै छी, हरदम कि ललिया ललिया, हरदम अहीँके बारेमे सोचैत रहै छी। हँ। हँ, सुनू ने। कहू ने। अहाँ ओ कोचिंग किया छोड़ि देलियै? आँय? हम हमर विषय आब साइकोलॉजी हम लऽ लेले छियै ने। ओ अहाँ कोन? साइकोलॉजी। हँ, अहाँ कोन सँ लेने हमर छै फिजिक्स छै। छियै? अच्छा। हँ। एहि लेल तऽ हम दुनू दूर दूर छी। ताहि पर हम एके तऽ ठाम रहिती कितना मन हँ। लगती ने। उहे ने, ओहि दिनसँ हम आबिके एतऽ कए दिन इंतजार करलहुँ, अहाँके फोनो नहि लगै छलए। आइ केनाहितो केनाहितो कऽ फोन लगल, ओहोमे ओ छोड़ा खिचले चल चल चल। लाइट ताइट नहि रहै छै ने, एहि लेल डिस्चार्ज भऽ गेल मोबाइल, नहि लागल होत। तऽ तब सुनू आओर ने। सब? की आओर सब? कहू ने। फोन पर तऽ एते बतियाइत रहै छी, अखन लाज किया होइया? आँय? अब रास्ता पैरा हमसब बाहरमे मिलै छी तऽ लाज तऽ होइके चाही ने। अरे की लाज हेतै? बुझै छी अहाँके बहुत लाज भऽ रहल यऽ। हँ, सामनेमे ककरो लाज होइ छै की? हँ, सुनू ने। हँ, कहू अरे ने। एम्हर सुनू ने। कोई देख अरे लेतै, कोई नहीं आराम देखते, एम्हर सुनू। बैस के बात करू ना आराम से, ऐसे ही हम दुनू को ऐसे ही बैसब की बात करब। फोन पे की बात सब होइत रहै छै? एतऽ किया शर्म होइया? फोन पर हम दुनू दूर रहै छी, दूर के मजा किछु और होइ छै। हँ, आ नजदीकमे की? हैं? नजदीक में मतदान होइ छै। नजदीकमे मतदान होइ छै। और कहू। जल्दी चलू ने, लेट भऽ जेतै यै। बाप रे बाप, ई तऽ ढोरबा आ रहल है। हम दोस्त के बतावे पड़तै, जुलूम भऽ जेतै तऽ। बाप रे, दोस्त दोस्त दोस्त, अरे दोस्त, ए जुलूम भेलो या तू की कर छी? जुलूम भेलो। की जुलूम? अरे ललिया के बाबू आ रहलो। हैं? ललिया के बाप हो? हाँ। ललिया के? सच में रे? हाँ, सच में, हम देखलियो अभी। ये जल्दी चलू ना, हमर बाबू देख हाँ, जल्दी भागू। भऽ जेतै। हाँ, तऽ सुनू ने रे दोस्त। हाँ दोस्त। जो तू एम्हर समार, हम एम्हर समार। हाँ, तू जरा, हम एम्हर संभाल लेबै दोस्त। हाँ, ठीक ना? हाँ। हाँ, ठीक छै। जो, चलू। जो, चलू, जल्दी भागू, भागू एम्हर। यै, बड़ लेट भऽ गेलै। कहै छलै जल्दी जल्दी चलै ला तऽ अहाँ नहि गेली। हँ हँ, हमरा तऽ परोड़के सब्जी बड्ड नीक लगैए, बुझलियै? हँ, तऽ चलू परोड़ ने। 2 किलो लऽ लेबै। ये ई तऽ परस बुझाइ है जानल पहचानल। देखिए। ये बाबा आय। कतऽ घर पर हौ आय? एहिठाम सोनकी। आ ई केकर परस लऽ लेलही? परस? हाँ। ई हमर परस है, हमर दोस्त के। अरे पगला गेला, ई हमर ललिया बेटी के परस है। ललिया के पर्स ललिया छै। बेटी? आ, छोड़ू। हाँ। हे ए। हे, हमरा बेटी के पर्स ए। ये। नहीं ये। हे, नहीं गे, कथी करै छियै? नहीं गे, मार नहीं गे। डंटा से कपार के फोड़ि देबै, देखै छी डंटा। काका, हम ठीक कहै छी, हमर दोस्त के पर्स है। ठीक हाँ। है, बेटी के ई हमर पर्स बचिया के नहीं, हम पर्स कहै है। छी ना। नहीं। अन्हेर वाला बात, रास्ता पेरा केकरो छीन लेबै कोनो चीज। ए, तू दबी के ना रे? दबी के ना? दबी के दबी? बेटी के पर्स। काका, तू बात बुझा ना। मार डंटा छरपटा देबो अखनी। देखा हाँ। देखा, हमर दोस्त के पर्स है, रुकू ना। नहीं, यहाँ दोस्त के पर्स है। दोस्त तोहरा खयो लेडीज पर्स है। अहाँ जिद करै छी हमरा तऽ तू रख सिखाबै लिअ। छै रे? हैं? फेर हम ओकरा एना सिखेबै छोड़ की? देबै? हाँ? ए, कहाँ मिलौ रे? ए, कहाँ मिलौ? मिललै हमरा कहाँ? हमर दोस्त के हेगा तऽ मिलतै कहाँ? तो बच्चे बे की रे, ई पर्स है रे, कतऽ से रे? हाँ, हमर बेटी कतऽ? क्या दोस्त रे? हाँ? ये पड़ोस एतऽ पर है तऽ हमरा बुझाय ललिया एतै आस पड़ोस में है। सुनू ना, ई एना नहीं मानत, बुझलियै? हाँ। पुलिस वाला के फोन करिए। सही बात कहि रहल छी। हाँ, पुलिस वाला के फोन। पुलिस वाला के कहि का एकरा थाना में पा घुसाओ जल्दी। हे काका, गोर लागत। जेल के काका। चक्की काका। जब पिसबे ना तब पता लगतौ। ना काका, ना काका, हम नहीं गलती बताओ केने छियै। ललिया काका, कतऽ छै? हम बता दै छी सच सच सब। बता बता जल्दी, दै छी। बता। बताओ जल्दी, बताओ। ललिया हमर दोस्त के साथ मर गेल। किधर? एमरे एमरे एमरे। आ आई हमरा माँ, हे कहलकै- गेलै? हाँ, हमरा कहलकै पर्स लेकर तू खड़ा दोस्त रह एहिठाम। हे भगवान! या मौगी, तोरा 20 दिन कहलियो कि छौरी के परस नहीं दीही, ई छौरी के मोबाइल नहीं दीही। हैं, आइ देखी, कहली ट्यूशन गेलै आ छौरी देखी छौरा संगे फरार भऽ गेलै। नहीं तऽ हम किया नहीं गेलियै जे हम ओकरा कोचिंग धरा देबै आ पर्स खरीद देबै आ मोबाइल खरीद देबै तऽ ओ सब दोसर तोरे संगे चलि चढ़ल जेतै। बढ़ल होता। हाँ? बुझली हम कि बुझै छियै। आइ छौरी के कुछो होतै तऽ मार डंटा से तोरा हम दिमाग के खराब कऽ देबौ। कुछो होइ छै तऽ हमरे नाम लगा हे, है सब चल। चीज में। चल। तऽ काका, हमरा छोड़ दक ना, हमरा अकरा की करबै? कतऽ कतऽ ललिया छै तोरा से हम क्या बता छोड़ियो देबै। रे? चलू ना, हमरा कहाँ मारि गेलौ जे खिलाबै छी। देखा हमरा देखियौ, पहिले। काकी, मारियौ ने, हम सच बोल देलहुँ तऽ। हाँ, तऽ की सच बोल देलहुँ? देखा दिअ ना अहाँ कतऽ छै से। आब हम कतऽ गेलै से नहि कहब, लेकिन ई रास्ता में हम कहै छी ने, रास्ता में गेल हन। कोन रास्ता में गेल रे? अरे सीधे गेल हन, एहिमे कट कल के हम एहिठाम खड़ा छै ना। के छलै? केकर बेटा छलै, नाम बताओ ओकर। हम ओकर बाबू के नाम नहीं बुझै छै, दोस्त है हमर, बुझलियै? दोस्त हौ हाँ। तोहर? चलो चल दोस्त तऽ लग। दोस्त तऽ अहाँके दोस्तक नाम नहि बुझल यऽ? आइ दू चार डंटा जे लगतौ चलू छूतर अहाँ, पर पता तब चलू। पता लगतौ। चल। हाँ, चलू। दोस्त हौ तोहर तऽ जरा हमरा सिखबै है। अहाँके कुछ नहीं हैत। अरे कुछ नहीं हैत, हम छी ना, आउ ना। हाँ, बढ़िआँ से, बढ़िआँ से, हम छी ना, अहाँके कुछ नहीं हैत। भागू। अरे हमरा रहते हुए कुछ नहीं हैत अहाँके, चलू ना। सुनू ना। हाँ। आज हम पहले ही कहले रहूँ कि शादी से पहले ना मिले उले के लिए। अरे जे देखिए बाबा, हम हमर बाबूजी के मालूम पड़ जाते तो जुल्मे ना भऽ जाते। अरे जे शादी से पहिले मिले के मजा छै, बाद में थोड़े छै, हैं? अहाँके तऽ इहे सब लगैया। इहे कि शादी के बाद तऽ सब मिलै छै, लेकिन शादी से पहिले तऽ मिलबे के चाही। अखन हमर माय बाबूजी जान जैथिन तब की होत? अहाँ टेंशन किया लै छी? सबटा हम सम्भालि लेबै। संभाल। ये लालिया हाँ, ये। छै गे। जो हाँ। लगै छै हमर बाबूजी जान ये छौरी लालिया। भागू भागू भागू, ई तऽ अहाँके बाबूए के आवाज छै। आइ धरा जेतै तऽ चार चोरी के मार मारबै छौरी के। भागू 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 जल्दी। बस थक गेलहुँ। हमहूँ थाकि गेलहुँ। थोड़ा पेट में दर्द हुए लगा, बाप रे। पेट दुखऽ लागल? हाँ। हे भगवान! आ, रुकू ना, कहीं दूर और निकलती, कहीं दूर और जाके चलिए। अरे अब हमरा भागि नहीं आता, बड़ जोर से पेट दर्द करे लगा। चलो। दौड़े दौड़े, आ, बाप रे। ये लालिया छै गे। हाँ। यो। हाँ। जल्दी बता लालिया कतऽ हौ? एकदम हाँ, ई तऽ अहाँके बाबू हाथ के तोड़ि देबौ। हाँ। भागू। हाँ, हैया हैया, छौरी धरा गेल, धरा गेल गे। ये धरा गेल गे। डंडा से छोड़ मैना जा। ये धर रे। ये बुढ़ चोरी छलै छै। ये कहाँ गेल ये? के पिछाड़ी लग जाय है ये क्या छला गे? तू तऽ हमरो सब तरफ करै छलै, अपनो केलक। ये उठा के के बेटा छला? ककर बेटा छलै गे? हम नहीं जानै छियै। नहि तू जानै छी? नहीं। कही ना फेर मारतौ हमरो तू। तोरा पढ़ाई लिखाई में एते खर्चा हम करै छी का आँय? ई हॉर्लिक्स के डिब्बा, साँझ के दूध के उठाना लगा दै छियै आ आ किताब कॉपी में दुनिया के खर्चा भऽ जाइए। समझा दियौ ना, आ मार के की फायदा ये भेल? सब तोरे ई माथा पर चढ़ेला वाला काज केला हन, तोरे काम हौ। तऽ की करियै? पढ़ल लिखल नहि दियै, मूर्ख बना दियै बेटी के, से पहिले कहू ई ना। मोबाइल में देख देख के ई छोटका पैंट पहिरे लागल हन, ई छोटका कुर्ता पहिरे लागल हन, हैं? कपड़ा छियै तऽ नहि पिन्हतै? पहिले के औरत सब के लाल धाक पर चली जाई त फाटल जहाँ तहाँ फट फरवा के चलि आयल हन। ई ई जे है 500-500 रुपया के किताब नुकसान कऽ देलक, हैं? ई की पढ़तै? ई परीक्षा में की लिखतै, हैं? पास भऽ जेतै। अहाँ किया एना करै छी से पहिले कहू ना। बाल बच्चा गलती करे है तऽ माय बाप ओकर क्षमा करे है कि नहि करे है? ना ठोके रंगे से कुछ नहीं होता है, तू ही इसको माथा पर चढ़ा दिया है। हम ही माथा पर चढ़ा देलियै? हाँ। हैं? तोरा चार डंडा जे लगतौ ना देह पर, चार डंडा लगतौ ना तब तोरा पता लगतौ। आ चुप ना, नहि कान, ई तऽ पागल भऽ गेलै हन भला बुझाइया, तहिना करे है। चुप। सिक्का पर चढ़ा देलक हन धिया पुता के, हैं? हैं? ई बाप जनम ना हम नहीं देखली छा छौरी के कहै दोस्ती। छलै तोरा नहि जाइ लए। आइ तक हमरा जे कगो मर्दबा सब से दोस्ती महिम नहीं भेल, एहि छौरी सब छाड़ा से दोस्ती लागत। नहि लगतै आब। डंडा देखै छियै, साथ में दूध डाल के हम। अरे नहि लगतै ना, किया करै छी? शांत हौ ना। देखा त ई फैशन ई मिथिलांचल के बर्बाद कऽ देलकै, मिथिलांचल के बर्बाद कऽ देलकै, हैं? ई देखियौ त डिजाइन ई पोखरा पर फाड़ देलकै। दर्जी कपड़ा बना। तेहन तेहन डिजाइन पहिरने है, देखी त कते छोटका पैंट पहिर देलकै। एकरे चलते जे दुनिया के लोग बर्बाद भऽ रहलै हन, लड़का बच्चा खराब भऽ रहलै हन। तू हल्का तऽ की भऽ गेलै दर्जी? हैं? अहाँ बुझै छियै, पहिले के लोग एड़ी नहि देखा दै छलै, एड़ी नहि, आ साड़ी सोहरा के पहिरै छलै, आ देखियौ तऽ कते छोट पहिरलकै तऽ धिया पुता छोटका पहिर के बौआयल घुरै है। अरे तऽ उ जमाना छलै कि ने, आबक जमाना जे एलै से ने धिया पुता कपड़ा पिन्हतै, से ने अहाँके दिमाग यऽ से पहिले। देखू, लवला बाजब तऽ यहीं के बरसात में लाठी जाय पर। हम तऽ सब चीज में जाइ छी एहि घर में। अहाँ बरसाने छियै, हैं? जे दुआरे एहि बेर मैट्रिक में फेल कऽ गेलै। तऽ आब ने फेर ने परीक्षा देतै तब ने पास हेतै। आ एहि बेर जे पास नहि करतै तऽ हम पढ़ा नहि सकै छियै एकरा, हैं? करतै पास। कोनो गरीब घर में जाकऽ हम दऽ अबै हाथ पकड़ि कऽ, वएह में दुख कटैत रहतै। सागक ढकिया छै, उठा कऽ ले आ फेंक दे। चल, हट जा। छोड़ दियौ ने, किया घर में रखै दोस्त छियै? होइ सिखेबौ। आब जे स्कूल आ कॉलेज नहि जेतौ ई, चल। जेतै, सरिया कऽ ना देबो ने, जाइ छै आकि सरिया कऽ जेतै, है? चल इधर। केना केना करै छै, पागल भऽ गेलै बुझाइया। पागल हम भऽ गेलियन गे? केना केना हम भऽ गेलियै हन? तऽ क्या भऽ गेलै हन, हँ? चल, घंटा लगतौ पता लगतौ तोरा। सरिया कऽ लऽ जेबै, केना कऽ बरफ जकाँ ई भैंसी जकाँ चरवाह जकाँ। हमरा नाक कटा देलक ई, हैं? देखलियै अहाँ सब, मोबाइले से धिया पुता खराब भऽ जाइ है। अहाँ छी गार्जियन तऽ अहें मोबाइल राखू, अहें ओकरा छेड़छाड़ करियौ, लड़का बच्चा के नहि दियौ, नहि तऽ अहिना धिया पुता खराब भऽ जाइ है, घर के बर्बाद कऽ दै है, हैं? इज्जत एकटा बहुत बड़ा दौलत है, बुझलियै? एकरा छुपा कऽ राखू, एकरा झाँपि कऽ राखू, तखने अहाँ पाग के ऊँचा कऽ कऽ चलि सकै छी नगर में, नहि तऽ लोग थूकैत थूकैत अहाँके खराब कऽ देत आ बर्बाद कऽ देत, बुझलहुँ? तोरा तऽ हम बाद में देखबौ, लेकिन ऊ के छल सार के जनमल से ओकरा जे हम पकड़ि लेबै तऽ मारि डंटा से डाँड़ के हड्डी नहि करे कऽ देले तऽ हमरा नाव ढोरबा नहि। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।